आउच का मम्मी गए गदिया गदिया हे हमरा ये ना खेला बुझायल जेना कि हमर प्यार में कोई छूला आय के दाई के घर में कोई आयल त नहीं छला गेताई गेताई तब तो हम कही कि हमरा गोर में के ए मुझे हमरा गोर में जगह घुसला पिलास लाया चले मुझे पिलास आयल छला पिलास लाते आ तू घर में केना घुसली हम सुतल छलौ हन आ सुतला में तू घुस गेले घर में हमरा के कर घर में घुसल के बहुत कर लगे क्या घुस गेलिए घर में भौजी लगे तो कथी बहुत समझ के घर में घुस जेबे आ बहुत बहुत समझ के तो दे तुला मुझे कथी कथी गोर लागै छी, गोर लागै छी हां बियाह होता ना आ दोसर के घर में घुसल सुतले में दोसर के घर में तो की बात कही अरे तोरी बिया कथा तऽ हमरा बेटा के मारि रहल या जा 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 कन्या कन्या हमरा बेटा के किया मारै छी अहाँ कोना नहीं मारबै कोना नहीं मारबै हिनका अपना बेटा के शादी बियाह नहीं केलौ दोसर के मौगी के घर लगे देखा के सुता की कहै छी कन्या की कहै छी एहि सरवा के चक्कर में कहाँ कहाँ नहि बौएलहुँ आँय कहाँ कतऽ कोन कोन गाँव नहि छिछिएलहुँ कहलहुँ सबेर सकाल एकरा बियाह शादी कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जैतहुँ से देखै छियै जे नहि बियाह होइए तेँ देखै छियै चानी पर घानी भुजा गेलै ए केस सब पाकि गेलै आधा केस उड़ि गेलै इएह चान के हम छील देबै हम सुतल छलौ घर लगा कऽ से चुपे चापे केवाड़ खोल कऽ घुसि गेल रही हँ रे, पियास लागि गेलै बाबू। हे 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 पियास लागि गेल छलै, पंखा आब नहि कनि खराब घुसिए गेलै तऽ की भऽ गेलै घुसिए गेलै तऽ की भऽ गेलै की भऽ गेलै? ताहि खातिर हमरा बेटा के अच्छा कथी घुसि गेलै लोक के इज्जत नहि छै नहि छै इज्जत देखियौ आँय? एकर किछु मर्जी केलक नहि ने हमर बेटा कुछ केलक नहि ने पैर नहि मिठू कटला अगर हमर सिया जरा ये की भेलै कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै कथी कहला गुला ई मनसा हमरा लग में चुका सुतल में अरे तोरी बे हाँ, तोरा मन लगा छलै सुतै कलर लए कने जोड़ हे, हे, आ सिया के बाहर खोल के घुस गेलै घर में जा, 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 कलर हे, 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 जा, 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 हे, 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 बौआ, बौआ, बौआ। सब कुछ बर्दाश्त कऽ सकै छै लेकिन हमरा बहु पर जे कोनो अहाँके कोनो सार बर्दाश्त नहि करै छै खून कऽ देबो सार खून आई बुआ कहै की है कने घुस गेलै त की भऽ गेलै के ए कथी बोलै छ कथी बोलै छ भैर गांव में सबसे सती सावित्री हमर बहू है आज तक कोई उंगली न उठल के हने कोई उंगली बतल के हमरा बहू के बारे में हैं आ तकरा घर में ढुक जेतौ चौकी तो एहन कोनो गलती हमरा नहि अंगना घर में टपले त खून कऽ देबो हमर बेटा तोरा घर घुसल छल ने ओहिके लेल हम माफी मांगे छी हाथ जोड़ै छै बौआ छोड़ि दे हमरा बेटा के। हाथ जोड़े मन चढ़ा बढ़ा के रखने कनिया चस्किए नहीं है बूढ़ बेटा भऽ के हम हाथ जोड़ै छी अहाँ सबके अब की करबै जब ई गलती कैये देलकै गलती एक दिन के गलती नहीं है एकर सब दिन के गलती है ओहो दिन नंगरी के घर में ढुकल रहे हैं छोड़ ना मन बढ़ल है, मन। खाली नहीं घुस गेलै तऽ जुर्माना अरे हम त कहै छी पुलिस बोलाओ उहे ना एकरा पकड़ाओ जेल भेजाओ हे, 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 बौआ हे हे पित्ती दाखिल छिया तोहर पिट्टी दाखिल हा देखा पितिया होय है बापे दाखिल होय एकर देखा आ हमरो पर रहम करा अब हमर बेटा गलती कऽ देलका ताहि के लिए हम क्षमा मांगे छी ठीक है पैर नहीं पकड़ा तोरे लके हम एकरा छोड़ रहल छियै बकैस रहल छियै नहीं तऽ एकरा बकैसती किए नहीं हम ठीक है बौआ चलै छियो चल सरवा चल तोरे कारण हमरा सौंसे हमरा बात सुनै पड़ै चल केना छोड़ देलियै ओकरा छोड़ केना ना, छोड़ हम की देलियै करबै मार लगलै ना फिर मन बढ़ल आइ के बाद नहीं सुधरतै तऽ ओकरा बढ़िया से ठीक कऽ देबै करी के कन शर्ट लाउ ना कोई ला कत जेबै से कन आरा मिल पर जाय के ही कर आरा मिल पर हाँ ओ। लकड़ी दिन नहीं दै छै चिरबेला खिड़की के बारी ला कुर्सी टेबुल आ पलंग उलंग बनला अच्छा लिअ जेबै देख लेबै कन की केना ओहो भेलै बड़ टाइम लगबै औरो मिल वाला तऽ कम टाइम लगल लगो कोई उहे ने कहै छै आइ काल्हि आइ काल्हि करे है कन अभी तक ठीक है जाओ हम घरे में लकड़ी चिरल के हम देखै छियै जाके यौ भाई साहब हाँ मंगला के घर कोन है अरे ओ तोरी बे सार पागल भऽ गेली हन आँय मंगला से बात करै छियै कहै छी मंगला के घर कोन है बताओ अहे यार। मंगला भेलियै हाँ हम ही मंगला भेलियै बुझियौ हम हो रहै दिमाग बुझाइ है खराब भऽ गेलै हमरा मंगले से ई बात हम पूछि रहल छी जे मंगला के है का आँय? की कोनो काम? अरे सोनई छलियै मंगला बर दयालु छै गे बहिना भिखारी के करै छै कदान हो भिखारी के करै छै कदान। ले 10 रुपया ले। अंगना कहाँ अहाँके भेलै अंगना? अंगना? हाँ। अरे ये नहीं हमर अंगना भेलै। यहाँ अंगना भेलै? हाँ। ठीक है ठीक है ठीक है, वएह पुछलहुँ हन जे अहाँके अंगना ई भेलै। हाँ। ठीक ये है। कोनो बात जे? नहीं कोनो बात नहीं, जा जा अगला अंगना जेबै। अंगने अंगने बौआ बौआ के ने मंगै छै भीख। अच्छा, तो हम तो दऽ देलियौ ना। हाँ। आब हमरा अंगना जाके जरूरी नहीं, आब सीधे दोसर अंगना चलि जाओ। ठीक है जा। ठीक। जा जा। हाँ आब पूरा जे है काम हमर बनि गेल। आजा आजा गेदा गेदा आजा आजा? आजा कोई आजा आजा कोई नहीं दिखाई। जिंदगी भी तुझी पे लुटाऊंगा। के मागी ये के है के हम गीत गाबि रहल है? हाँ मैं तुम्हारी कर भी तुझको चाहूंगा। आजा आजा। जना के लगे है ये ढोरबा के आवाज कर। आजा आजा फोफी ढोरबा फोफी अ ढोरबा। I love you darling, I love you, I love you. कहाँ तू छोड़ के हमरा चलि आयल? कहाँ तू छोड़ के चलि आयल? और कोई देख लेती तो की कहता है? हमरा सासु ना कैसे की नौटंकी छै? आय की कहतै की कहतै? केहन चिकन चाकन छलहुँ भरि गाँव में चंगा गे, आ तोरा चाकर में हम भेलहुँ भीख मंगा गे। हम कल भीख मंगा। नैहर हमर भिठा मोर घर दर भंगा गे, आ तोरा चाकर में भेलहुँ भीख मंगा गे। अरे तो केहन खानदान के हम छेली, लेकिन तोरा प्यार के चक्कर में हम पागल भ गेली। तो पागल भ गेली का। हम कहलियै कि पागल हो। नहीं। अरे हमर शादी भ गेल, तू जाके तो घर बसल तोरा तो हमरा पीछे किया आइले? नहीं, अगर मैं नहीं तो कोई नहीं है। मैं तुमसे प्यार किया है, बुझा कि नहीं, खिलवाड़ नहीं किया है। ई की हुलिया बना के रखने छी, ई की हुलिया? तू जे शादी क के दोसरा संगे तू ऐस मौज क रहल छे, आ हमर जिंदगी देखी झंड भ गेलै। झंड कतौ के नहीं छी, न गाय घर छी न गुआरे घर छी। पढ़ाई लिखाई सबका चौपट भ गेल, क्रेडिट बर्बाद भ गेल, जिंदगी खराब भ गेल। अब कतऽ जाओ कतऽ जाओ? हाँ आइ थै में हमर कोन गलती छै? हमर कोन गलती? हम तो कुछो नहीं केलिए। फोफी दिल पर हाथ रख के कह, केना से तू नहीं प्यार करै छे? का तू? हाँ जहिया छलै तहिया छलै, लेकिन अभी किया नहीं कर रहल छे तू?